मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा छै, एहि कथाके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबू कालजयी रचनाकार एहि दुआरे मानल जाइ छै जे हिनकर रचना जतेक बेर सुनबै सब बेर अहाँके बोरियत नहि बुझायत, नीक लागत। तऽ ताहि लए कऽ हिनकर सब रचना जे छै से कालजयी रचना बनि गेल छनि। तऽ आइ खट्टर ककाके तरङ्गमे सँ हिनकर एकटा रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छै माछक महत्व। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा माछक महत्व। ओहि दिन माछपर शास्त्रार्थ बजरि गेल। बात भेलैक जे खट्टर कका पोखरिसँ स्नान केने चल अबैत रहथि। हम पुछलियनि जे की खट्टर कका माछ खाय? खट्टर कका बजलाह, अवश्य अवश्य। कोन माछ छौ? नेबो छौ कि नहि बाड़ीमे कि नेने चलू? हम कहलियनि जे केवल सिद्धान्तक दृष्टिए हम पूछल अछि। खट्टर कका बजलाह, तखन महा अनर्थ कयल अछि। भोजन काल ककरो पुछियैक जे की दही खाय? हँ, आ पाछाँ कहियै जे केवल सिद्धान्तक दृष्टिए पूछल अछि, ई कोनो नीक बात भेल हौ? जँ माछक गप्प करबाक हो तऽ सिद्धान्तक दृष्टिए, जँ माछक गप्प करबाक हो तऽ सिद्धान्तक दृष्टिए करबाक चाही, नहि कि सिद्धान्तक दृष्टिए। हम कहलियनि जे एकटा वैष्णव जी आयल छथि से सभ गोटाके कंठी बान्हऽ चाहै छथिन। खट्टर कका पहिने हुनक इष्ट देवता रामचन्द्र कहियो कंठी बान्हने छलखिन? आँय, देखऽ विवाहमे की होइ छै, मीन पीन पाठीन पुराने आ भरि भरि भार कहार आने। रामायणमे लिखल छै। महाराज रामचन्द्र जीके तऽ मृग मृगोसँ बड़ प्रेम छलनि। क्षत्रिय भऽ कऽ शिकार नहि करितथि, माँसु नहि खाइतथि, बकरीके दूध पीब कऽ रहितथि हौ। अन्न शाक प्रिय शूद्रो वैश्यो दुग्धं दुग्ध दधि प्रिय मत्स्य मांस प्रिय क्षत्रिय ब्राह्मणो मधुर प्रिय। औ आओर सीताजी तऽ आजन्म सौभाग्यवती रहली, माछ किएक छोड़ितथि? हम कहलियनि जे वैष्णव जीके सिद्धान्त छनि जे माछ ककरो नहि खेबाक चाही। कहलका तखन की खेबाक चाही? काँट। हम कहलियनि जे ओ माछके अखाद्य बुझै छथिन। कटरका से किएक? हम ओहिमे जी हम कहलियनि जे ओहिमे जीव छै तैँ। खटरका जीव तऽ वनस्पतियोमे होइ छै हौ, तखन माटि खाउ? हम कहलियनि जे अन्न आ फलक दोसर बात होइ छै। कटरका दोसर बात की हेतै हौ? हम कहलियनि जे ओकर चैतन्य प्रस्फुटित नहि रहै छै। कटरका से तऽ अंडोमे नहि रहै छै चैतन्य प्रस्फुटित। कटरका हम कहलियनि जे वैष्णव जीके कथ्य छनि जे मनुष्य स्वभावतः निरामिष भोजी थिक। खट्टर कदापि नहि। यदि मनुष्य स्वभावतः निरामिष भोजी रहैत तऽ माछके देखते हँ मालजाल जकाँ सूँघि कऽ भागि जाइता। खेबाक चाही कि नहि, ई प्रश्ने नहि उठैत अछि। हम कहलियनि तहन अपनेक की विचार? खट्टर विचार इएह जे हमरा लोकनि भेड़ी बकरीके श्रेणीमे नहि छी। हम अर्थात मांसाहारी छी, शाकाहारी नहि। हम कहलियनि जे अर्थात मांसाहारी छी, शाकाहारी नहि। खट्टर कका नोसि लैत कहलनि, तखन कहऽ लगलाह, एकठाम पहुनाइमे गेलहुँ तऽ पुछलक जे दही खायब कि दूध? हम उत्तर देलियै जे दही दूधमे परस्पर विरोधक सम्बन्ध तऽ छै नहि, ओ तऽ दुनू आनि सकै छी। तहिना मांस आ शाकमे तऽ कोनो विरोध छैक नहि। हमरा लोकनि उभय भोजी प्राणी थिकहुँ। दूध माछ दुनूमे कोनो बाँतर नहि, झिङ्गो बेस आ झिङ्गनियो बेस। हम कहलियनि वैष्णव जी दाँतक रचनासँ सिद्ध करैत छथि जे मनुष्य बानर जकाँ शुद्ध फलाहारी जीव थिक। मांस खयबा योग्य दाँत हमरा लोकनिकेँ अछिए नहि। खट्टर कका अछिए नहि, तखन खाइ छी कोना? हम जे माछ खाइ छी से की बिलाड़िक दाँत पैँच लऽ कऽ खाइ छी? जहाँ धरि दाँतक प्रश्न छै, वैष्णव जीकेँ चिन्ता करबाक कोनो प्रयोजन नहि। हँ, वेदान्तक भए गेलाक उत्तर तऽ लोक वेदान्ती बनिए जाइए। हम कहलियनि परन्तु शास्त्रक दृष्टिए तऽ मांसाहार अखाद्य बुझल जाइ छै ने यौ? खट्टर कका परम निहित परम विहित हँ यज्ञार्थ पशवा सृष्टा। कोन स्मृतिक प्रमाण चाहै छ? मनु याज्ञवल्क्य आदि तऽ खयबा योग्य माछक नामो गना गेल छथि। हम कहलियनि जे स्मृतिक बात जाय दिअ, स्मृतिक बात जाय दिअ, जीव दयाके दृष्टिसँ विचार करू। खट्टर कका हम जँ माछ पर दया करबै ताहिसँ की हेतै हौ? बगुला दया नहि ने करतै? चिल्हरि तऽ ओकरा नोचि कऽ लेबे लैए जेतै ने। ओकरा खायवला बहुत जन्तु छै। हमरा मुँहसँ छूटि कऽ सोँसि घड़ियारके मुँहमे जायत। एहिसँ माछके की उपकार हेतै हौ? हम कहलियनि जे ओकर उपकार हो वा नहि, किन्तु हमर हमर अपन उपकार तऽ हैत। खट्टर कका हमर उपकार की हैत? हम कहलियनि जे माछ माछ मांस उत्तेजक पदार्थ होइ छै। ओ खेलासँ मोनमे नाना प्रकारक विकार उत्पन्न होइ छै। ताहिसँ एहिसँ बचबाक चाही माछ खेलासँ खाइसँ। खट्टर कका तखन तऽ सुन्दरी युवतीसँ विवाह नहि कए कऽ लोक 80 बरखक कुरूपा वृद्धासँ विवाह करए, जकरा देखि कऽ मोनमे कोनो विकारे नहि उत्पन्न हेतै। हम वैष्णव जीके आशय छनि जे माछ तामसी भोजन थिक, हानिकारक अछि। खटरका, आब तो आयुर्वेद पढ़ेलह, तखन निघण्ट उठा कऽ देखहक जे रोहु, कतरा, मांगुर आदि माछक की गुण छैक। हम कहलियनि, किन्तु खटाइ, मरचाइ आदि पड़बाक कारण माछ गुरुपाकी भोजन भऽ जाइत छै। खटरका, तखन तऽ सबसँ लघुपाकी वस्तु होइत छै सबुरदाना, वएह उसिन कऽ दुनू साँझ खयबाक चाही। हम कहलियनि, वैष्णवजीके एकटा आओर युक्ति दैत छथि वैष्णवजी, माछक उत्कट गन्धे सिद्ध करैछ जे मनुष्यक स्वभाव स्वाभाविक, ई मनुष्यक स्वाभाविक खाद्य नहि अछि। लोक जबरदस्ती तेल मसालाके योग दए कऽ ओकरा खेबा योग्य बना लैत अछि। माछमे यथार्थ स्वाद रहितैक तऽ लोक ओहिना किएक नहि खाइत अछि? खटरका, तखन वैष्णवजी ओहिना काँच ओलक टोटी किएक नहि चिबबै छथि? एतेक विन्यास कऽ कऽ हलुआ पूरी किएक बनबै छथि? सोझे गहूँम किएक नहि फाँकि जाइ छथि? तेल मसाला किए केवल माछेमे पड़ै छै हौ, तरकारीमे नहि पड़ै छै? तखन सब पित्त माछेपर किएक झाड़ै छह? हम कहलियनि, वैष्णव जीके कथ्य छनि जे माछ अपवित्र स्थानमे रहैत अछि, अपवित्र वस्तु खाइत अछि, तेँ अखाद्य थिक, अखाद्य थिक। खटरका, तखन वैष्णव जी मौध किया खाइत छथि? मधुमाछी कहाँ कहाँ जाइत अछि, कथी कथी पर बैसैत अछि, तकरा देहसँ निचोड़ि कऽ जे मौध बहराइत अछि सएह जखन हविष्य, से जखन हविष्य तऽ माछ तऽ भला जलक जीव ने भेल हौ। हम कहलियनि, तखन अहिंसामे अहाँके विश्वास नहि अछि? खटरका, कोना करी, कोना करी? संसारमे इएह देखबामे अबैत अछि जे जीवो जीवस्य भक्षणम, प्राकृतिक नियम छैके, छोटका जीवके बड़का जीव खा जाइत छैक। इचनाके पोठा, पोठाके सौरा, सौराके बुआर, बुआरके तिम्मी, तिम्मीके तिमिंगल। इएह मत्स्य न्याय सर्वत्र दृष्टिगोचर होइत अछि। सृष्टिक चक्रे हिंसा पर चलैत छै। यदि भक्षक अपना भक्ष्यसँ प्रीति करत तऽ खायत की हो? हम कहलियनि, परञ्च एहि देशमे तऽ अहिंसा परमो धर्मो मानल गेल छै। करड़का, इएह धर्म तऽ हमरा लोकनिके चौपट कऽ देलक। पृथ्वीपर वएह जाति जीवित रहि सकैत अछि जकरामे भक्षण करबाक सामर्थ्य छै। यदि अहिंसाक अर्थ होइत छै भक्ष्य बनि कऽ रहब तऽ सबसँ बड़का अहिंसक थिक जनेरक गाछ, जे ककरो किछु नहि बिगाड़ैत अछि, जकरा मोनमे आबै छै छोपि लैए। हौ बाबू, हम तऽ एहन जनेर बनऽके तैयार नहि छिअ। हम कहलनि, वैष्णव जीके तात्पर्य छनि जे कोनो जीवके निरर्थक क्लेश नहि पहुँचेबाक चाही। खटरका, हम कहाँ क्लेश देबऽ तऽ चाहै छियै हौ, परञ्च जखन झोर बनि कऽ आगाँमे आबि जाइ छै तखन ओकरा छोड़ने की लाभ? ओकरा कर्ममे तऽ क्लेश सहबाक से ओकरा कर्ममे जे क्लेश सहबाक से भइए गेलै, तखन अपना आत्माके क्लेश पहुँचाबी, एहिमे कोन बुद्धिमानी हौ? हम कहलियनि, परञ्च अपना देशक जलवायु, संस्कृति ओ परम्पराकेँ देखैत। खटरका, माछ खायब परमावश्यक, खास कऽ मिथिला ओ बंगालक आर्द्र भूमिमे। एहि दुआरे मैथिल ओ बंगाली कुशाग्र बुद्धि होइत अछि। कंठी बन्हने बुद्धि कुंठित भऽ जाइत छै, तेँ अधिकांशतः 111 नम्बरवला संठी सन भऽ गेल रहैत अछि। यदि सभ ओहने भऽ जाय तऽ बड़का बड़का पोखरिक अधमन्ना रोहु की हेतै हौ? ऐँ, अधमन्ना रोहु की हेतै? धार ओ चरमे सबमे जे एतेक माछ होइत छै से व्यर्थ भऽ जायत। देशके केहन भारी आर्थिक क्षति पहुँचत। लाखो गोटाके जीविका बन्द भऽ जेतैक। मलाह कथी पर चाँचर उठौता? मलाहिन कथी पर मूँगाके माला पहिरती? कवि लोकनि की खा कऽ रस भरल पदावलीक रचना करता? माछ गरीबक आहार ओ अमीरक श्रृंगार थिक। ई छूटि गेने अनेको सनातनी प्रथा टूटि जायत। दही माछक भार बन्द भऽ जायत। पितृकर्ममे माछ मांसक भोज उठि जायत। लोक की देखि कऽ यात्रा करत? स्त्रीगण जितियामे मड़ुआक रोटी कथीक संगे खेती? तखन सधवा ओ विधवामे भेद की रहत? लोक बाड़ीमे जमीरी नेबो किए रोपत? सरिसो आमिल लऽ कऽ की करत? माछ तरबा काल जे दिव्य सुगन्ध वायुमण्डलमे उड़ि पड़ोसियाके सिहराबैत रहै छै से सौरभ कतऽ भेटत? समाजमे तेहन भारी धक्का लगतै जे मैथिल संस्कृतिक आधारशिला चूर्ण चूर्ण भऽ जेतै। दरभंगा बोधगयामे परिणत भऽ जायत आ हमरा लोकनि बुद्धू यानि बुद्धदेवक अनुयायी बनि जीवन यापन करब। तखन भगवतीके पूजा के करतनि हौ? भगवान नहि करो जे मिथिलाके एहन दिन देखऽ पड़ै। खट्टर कका हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करय लगलाह, हे भगवती, हँ भगत लोकनि रामचन्द्र जीके प्रिय निषादके विषादक सिन्धुमे डुबाबय चाहै छथिन, हुनका लोकनिके सद्बुद्धि दियौन। पुनः हमरा दिस ताकि कऽ बजलाह, हम छी दुग्धा शाक्त, हम छी दुग्धा शाक्त, बुझलह? परम्परासँ मीनावतारके उपासक हमर पित्ती मट्टर कका एकटा भजन गबैत रहथि। हँ, तकर किछु पद सुना दै छियौ। हरि हरि जनम कियाक लेल, रौ माछक मूड़ा जखन पेटेमे नहि गेल। मोदनीक पलइ तरल जीभ पर नहि लेल आ घृत महक भूजल कबइ कंठमे नहि गेल। लाल लाल झिंगा जखन दाँत तर नहि गेल, मांगुरक झोरसँ चरणामृत नहि लेल, माछक अंडा लए जँ नैवेद्य नहि देल, माछे जखन छोड़ि देब तऽ खायब की बकलेल। सागे पात चिबेबाक छल तऽ जन्म किएक देल, हरि हरि जनम किएक लेल। हम कहलियै धन्य छी खट्टर काका अहाँ। एकादशियोके छोड़ै छियै कि नहि? खट्टर काका कहलकै, हौ हमर शास्त्र चला तऽ एकादशी कोन, एकादशा पर्यन्तके नहि छोड़ी। हमरा पतरामे दुइएटा तिथि अछि, जाहि दिन माछ भेटल से पूर्णिमा, जाहि दिन नहि भेटल से अमावस्या। हम कहलियै अलबत शाक्त हो तऽ अहाँ सन खट्टर काका, परन्तु हौ जी हम केवल शाक्ते नहि छी, थोड़ेक थोड़ेक सब पटलमे छी। पंचामृत लेबऽ काल वैष्णव, भगवतीके प्रसाद काल शाक्त, शिवजीके बूटीके बेर शैव। ई कहि खट्टर काकाके बूटी खट्टर काका बूटीके आराधनामे तत्पर भऽ गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।